प्रणाम मिथिलावासी। हम रत्नेश्वर झा खजौली समस्त 532 मतदाताके धन्यवाद ज्ञापन करैत छी। संगहि एहि अभियानमे हमरा जे स्नेह आशीर्वाद प्रचार क्रममे जे आतिथ्य भिन्न भिन्न लोकसँ भेटल, ओहि सबके हम अनुग्रहित करैत छी और ई वचन दैत छी जे आजन्म मैथिलीक लेल, मिथिलाक लेल, मिथिला राज्यक लेल अपना आपके आइसँ उत्सर्गित करैत छी। जय मिथिला, जय जय मिथिला। कहियो केओ कमेंट केने छलाह जे बाबा पछबरिया गेटक पाछाँमे पाँजरमे देवाल तर बैसि कऽ बहुत किछु प्राप्त कयल जा सकैए। आइ ओहिठामसँ ले जान कि दे जानके शपथ लैत मिथिला राज्य अपना जीवैत बनायब। जन्म भेल छल बिहारमे, मरब मिथिलामे, ई संकल्प पुनः अपने मिथिलावासीके लै छी। सङ्गहि जे केओ हमरा संग एहि अभियानमे हमर संग पुरू, ताहि लेल आह्वान करैत छी। जय मिथिला, जय जय।